मोन तोन खराब भए गेल छै। एकटा बकलेलबा के कहै छियै जा कऽ अपन कनिया के आन लहिरा से, नहि आनै छै। कथी कहिए नहि कहिए, हम तऽ आइ खाने नहि बनाबै। ओहिनाहो सर्दी बोखार लागि गेल छै एकदम। आइ जे कनिया के लए कऽ नहि एतै तऽ रहतै भुखले। हम तऽ नहि करै वला छी कोनो। भोर भए गेल छै तऽ अङ्गना घर बोहरि दै छै, छोड़ि दै छै। छोड़ि कऽ खेतै तऽ खेतै, नहि खेतै तऽ नहि खेतै। धो कते काम करबै, माथा कान से दुखाइ बैठल। हाँ। लाबू भात खा ले, लाबू तऽ। हाँ, ऋण के राखि देने छी, हंडी में जाके काटि के खा लू। माँ, कथी ला भात नहि पकेलियै छ? ओते बोखार लगल छै, सर्दी बोखार लागि गेल छै हमरा। अहाँ के जे कहै छी एक महीना पहिने से कनिया के विदाई करा के लाबू, विदाई करा के लाबू, अहाँ किया नहि आनै छियै? कनियो तऽ बहुत दिन पर गेलै ने नहिला, तऽ ओकरो तऽ कुछ दिन रहे के मन हक छै कि नहि छै, कहू तऽ? अहाँ जे कहै छियै कनिया के लहिरा में रहे के हक अधिकार छै कि नहि, हम कहाँ रोकै छियै ओकरा जाय लए? एक महीना 2 महीना रहल ठीक बात छै, एक महीना रहै छै ने, आ 2-3 महीना के रहै छै लहिरा में? जा छियै तऽ ओ कहै छै हम कनि दिना आओर लाबै, हमरा एते नीक लगै छै तऽ कथी करबै हम? तऽ जाउ खाना बनाउ, हम नहि सकब, हमरा बहुते बोखार लागि गेलै। आब तऽ गाल बला आ गेलै छोड़े। हाँ, ई साल मोटकी भौजी ना कते क्वालिटी छै ने। कतऽ या तऽ कर कर के खिएबो तऽ बड़ नीक, नहि कर के खियालिए तऽ मोटकी भौजी कहै छी। तब हम जेबो लाबै ला भुजिया। हाँ जो ना, अपन कनिया के लए के आ ग। तब पैसा ला ने, पेला में नाश्ता खेबै ना, भूख लगल छै। पैसा लेबे? हाँ। ठीक छै, रुक दै छियौ। अला बहिनी, अतेक ला खा खा के मोटा गेल छै ना, काम करे ले कोलिया के बातल खते छै, कोल नी गेना तन भात खा ले नहीं देबो तऽ ई नहि, भात नहि पकाबो तऽ ई नहि पकाबो काले लै छै ना। आब हमरा लेल के देबो ओते दूरा कुदा धो दे ने पेला में। ले ना, ले पैसा, ले गाड़ी भाड़ा दीह। हाँ। आ नाश्ता खा लिह, हेतो ना? हाँ, बहुत पैसा देलकै। पुगि जेतो ना? हाँ, भए देते। यौ सुनू ना। हाँ। पैसा देली ना अहाँके, सौस जे या बूढ़ या कोनो मिठाई इठाई लए लेब, बुझली? हाँ। आ साइर सरोजनी सब छै, एना बाग आकल बाकल नहि करब। हाँ। नीक से जायब आ कहब सवेरे विदाई करा दू, बुझलियै? हाँ। आ सवेरे चलि आयब, रास्ता में राति भऽ जायत ने तऽ। बोलिया बिली पिया छै मुर्गा वाला, बिली नहि लए देबै ना? बीड़ी नहि लऽ जाइ छै मेजबान। तब? मिठाई कीन लिअ, जिलेबी कीन लिअ या रसभरी आरो कुछो कीन लिअ। हाँ, हेते हेते, खाली हमरा पैसा खर्चा करले माने सिखाबै छै खाली ना। ई कन्ना के हम ये घर में टिक गेलियै, नहि टिक देलियै। ई आगल पागल सुन के चक्कर में तऽ की कहबू, कुछो नहि समझ में आबै छै। जाइ छी कोनो कोनो कामे करबै। ये हम कथी कहलहुँ? हाँ। एक एक 2 महीना और रह देते तऽ हेतियै ने। हमर बहिन के, अहाँके साली जी के शादी लगे वाला छलै ने, लागि गेल है शादी। तब अखनो शादी नहि लगल छै ने, कनि दिन के बाद लगतै। तब घर में काम तऽ हमरा भौजी भात ने पका के दै छै टाइम टेबुल में, भूखला लै छै या। मोटकी कथी करैत रहै छै, आँय? मोट मोटा गेल छै ने, ओकरा काम करे ले गलू लागै छै। आ बाबले सोगा के लोल ना ठोर लागै छै ने, हमरा के मन काले छै ने अहाँके, हमरा एक क्षण नहि नीक लागै छै अहाँके बिना या। हाँ, चलू चलि एलियै आब के के अंगना में क्या नहि गेलियै। गोर लागै छै भौजी, चलि एलियै। अच्छा चलि एली? हाँ। कनिया केना ठलाई छौ, गोरो टाना लगलो या? से तऽ आब तोलल के मौगी के बात मौगी साहब बुझबी ना, हम पानि ना देते। मौगी के बात मौगी के। कनियो को ने संस्कार सिखा के पठेलकै बेटी। हमरो आरके माय बाप तऽ एक एक बात सिखा दै छै, अपन से जेठ के गोर लागियो के। कनिया। हाँ बोलू। मौगी कहियो परसे बा अपन कनिया के। तब टांग दुएला दुएला नहि पलते भौजिया? नहि, कल पर जेतो तऽ टांग खिंचा जेतो कनिया। लोटा मे दै छै तऽ छंचकाल होइ छै ने। हाँ। मरम देखै छै ने कते होइ है, इएह मरम घाटी करै छलै ने, ताहि दुआरे हम 3-4 महीना से छलियै अपन नैहरे मे गऽ। तऽ अहाँ आरके दुनू टा के मरम के झगड़ा मे हम पीछी मार हतियै ने। तू तऽ जीतही ने, बड़ी की हेतै? हम नहि तऽ चलि जेबै फेर नैहरा, एहन जे मरम घाटी नहि करतै। नहि तऽ नहि कुछो खाबे ने करै छै हम तऽ। ला तू ही रहिया, हम के दुनू। दुनू तऽ तहिना छै ने। हम ही जाके मोबाइल जाबे वहाँ ने कहा तो मोबाइल लगै छै। राजू। हाँ। आब तऽ आयल ना अहाँके कनिया? हाँ। आब तऽ कनिया आयल ना? हाँ। तऽ आब कहब कनिया के खाना बना के देत खाय लए। हाँ तऽ कहबै ने। हाँ तऽ जाउ बना के खाउ। तब आब हुनिया बना साँझ के पकेतै ना। चलू। आ चल जे तांग राखू आ चल जे। हाँ हे, क्या नहीं हैंडल वाला जूती छी ना। कनिया के जे कपार पर चढ़ा के राखना छै रो भनसा भात नहीं करतो तोहर कनिया तऽ हम कौन सा भनसा भात करबो? हमहूँ नहीं करबो। नौकरी थोड़ी गछ के रखना छै। टांग धुआइ लए लए जाइ छै। ई कौन सा भनसा भात करतै? करियो खइयो। बकरिया के प्यास लागल छै। अंगना घर केहन लगे खे खे करे है, खाली बैठे के मात्र है, खाली बैठे। तू जया छै। चली ना तऽ नीक से करियो। घर तऽ नहीं रहबै हम, आइ एलियै देख सुन लेलियै, चलि देबै हम काल्हि। हमरा नहीं रहबै नीक। तब हम उ जाबै तब हम आता भोज भात ने पका दै छी। आ मोटका देह में कथी घून पकड़ लेले हाय। हे कह दै छियौ बेसी नहीं बोल। तोहर बाप के कमेला नहीं खाइ छियौ गे जे मोटका दिए मोटका दिए करै छी। हाँ तऽ हम ओते नहीं बुझै छियै, हमहूँ जाइ छियै अपन नैहरे में रहबै। ले जो ने घर में बना के राखियो। के चु नौकर ये ना। केहन घर अंगना रहबै हे? लोक कोन आबै जाइ छै तऽ कथी करै छै? हम तोरा- ना दादा छी ने। अपन घर द्वार में नहीं मन लगै तोरा। हम ना दादा छी तऽ हम नैहरे में रहबै। हाँ तो जो ले जो जो साइयो के ले जो चलि जो। तब हम हमहूँ जेबै जा भौजी हमरा भात ने पका दै छी। आ देखिए हम अपन नैहरा नहीं जेबै, हम इएह घर में रहबै, इएह घर में करबै खेबै, लेकिन हम अपन भनसा भात के लागी मात्र देखबै और कोई कथू करो अपन वैसे नहीं मतलब, बुझलियै? कोन कथी भाग पर आके नहीं आयल छै, हम खाली दौड़ दौड़ नैहरे जेबै, हमर मन के मर्जी है, जहिया मन हेतै तहिया हम जेबै नैहरा। तऽ छह बात हम कहै तऽ छी जो ने। ना ले जो ना जतऽ जाय के मन हो जो। नहीं आइ दिन से अपना भिने रहबै, जर में केना रहबै, भिने रहबै, चल अपना हाँ तऽ जो भीने रहिए जो। भिने रहबै। हमरा कथी छै असगर पेट छै, करबै खेबै आराम से रहबै, कम से कम पूरा अथी के नहीं है। भीन हेबी ना तऽ पूरा चीज आधा आधा करऽ पड़तौ, वरना भीन नहीं हेबो। आइ भीन भेलियै काल्हि जर होय वाला काम नहीं करबो हम, सब चीज आधा आधा फाट। तब हम हमहूँ आधा आधा दए देबो गा। तू हमर से चीज आधा आधा अभी तू पूरे रह ना वना घर अंगना के बात के लिए। हाँ तो घर अंगना आता तो तात लगा तू वना जे हम लोग आने लाबे। हाँ तो लगा ना ओहो काम तो कर कम से कम। आराम आराम हम से लोग के मिल। घर में तार खाली लाल या धान अपन रूम जो ना हमर रूम कथी करे ढुकै छी? अपन में ताला लगा के रखले छी, हमर घर ढुकल जाइ छी। तू चाबी कतऽ लागि देन छी घर के? चल ना बाद में भीन करबै कि ना, पहले चल ना घर में चल। हमर घर केना ढुकि गेल? आइ निकल हमर घर, निकल अपन घर जो अपन बर हमर घर है। तू बर की करै छै हमर घर में? जो ना अपन घर। एक रति छुटकी दै छियै एकदम तुरंत हमर घर ढुकि गेल। तोरा बनी हाथी मोगी ना तन। कह दै छियौ मुँह सम्हारि के बोल तन मारबो नखरी तब बुझिय। छोट बड़का के कोनो लिहाजे न राखलक, हम देवर मानै ले जेबै। आइ के बाद हम ओहिना चलब। बड ठलाइए छोड़। ओठलाही एठलाही कहलियै एठलाही गे ककरा कहलियै एठलाही? अपन my बाप संस्कार दए के पठेलको य हैं एठलाही एठलाही करै छी। हमरा घर में साथी धान तान बोला तोरा लागि देन छै। हाँ तऽ राखने छी तऽ छौ आइए के सब चीज फटेतै आधा आधा। जाइ छी हम 10 टा लोक के बोला खाने। हाँ जा दियो जा दियो। मोटकी ना तन बड़ी जबरदस्त से ना ले। हम लोग ढब छी ते हमरा होते अथी करे ने। हमरा बोलिया के हेकली ना छाड़ के तो हम आगे लगा देबो घरे में। हाँ चलो कोई कथू करो चलो। जगह बाप के बनेला घर छियौ तऽ आगि लगेबी घर में, तू आगि लगा देबै घर में। बनेलकै हमर घर वाला अखनी आगि लगे आबै छै घर में, कनी लगा के देख बाप से भेंट करा देबो।